हम प्रभात कुमार झा, राष्ट्रीय लघु उद्योग निगम के जोनल निदेशक, जे कि काफ़ी टाइमसँ हमसब मैथिल समाजके उत्थानके लेल काफ़ी चिंतित छलहुँ हन और काफ़ी संस्था सबमे जाके ई सब चीजके जिक्र करै छलहुँ हन। लेकिन आइ एकटा एहन दिन अछि जे कि एकटा संगठित होइके दिन अछि। मिथिला मिरर मीडिया कॉन्क्लेव करै जा रहल अछि मैथिल एंटरप्रेन्योरशिप के ऊपर, जे मैथिलके बच्चा सब केना आगू आबै और केना अथी करै, ताहिके लेल से ओ ई सब कऽ रहल छथि। और एकरा हमसब रवि दिन से 2 बजे से 5 बजे तक IIM के ऑल इंडिया मैनेजमेंट एसोसिएशन के से बड़का हॉल में रखलहुँ हन। एहिमे हम तऽ छीहे, हमरा संगे बहुत सारा एंटरप्रेन्योर्स के एक्सपर्ट, जे कि देश के गिनल चुनल एक्सपर्ट में जिनकर सबके नाम गिनल जाइ छनि, से सबके आमंत्रित कऽ रहल छियनि। और हमरा सब मैथिलसँ आग्रह अछि जे सब मैथिल एहि कार्यक्रममे भाग लऽ के और एकरा सफल बनाबैत और मिथिला मिरर के जे ई मीडिया कॉन्क्लेव, एंटरप्रेन्योर कॉन्क्लेव भऽ रहलै हन, एहिमे अपन सहयोग दऽ के और अपन जे आगू के जे एकटा से पाथ क्रिएट कयल जेतै, जाहिमे कि मैथिल समाजके से एकटा रास्ता भेटतै जे हम केना एकरा अपन हम व्यावसायिकरण करी, अपन आगे आबै वाला पीढ़ीके एकटा नया रास्ता दियै, ताहिके लेल हमसब सब से इकट्ठा भऽ के एकटा प्रयास करी। ताहि दुआरे हमरा सबके हम सब लोकके आग्रह करै छी जे एहि कॉन्क्लेवमे, जे कि ई अपना तरफसँ मैथिलके लेल ई सब प्रथम और सबसँ पहिल कॉन्क्लेव भऽ रहल हन। और हम एहिमे ललित जी, जे कि मिथिला मिरर चैनलके सम्पादक छथि, हुनकर हम एहि बातके लेल जे ओ कहला तऽ हमरा बड़ा ई छूलक भीतर तक, हृदय तक, जे चलू मैथिल समाजके लेल जखन ई एतेक छथि ऊपर आबिके ई काज कऽ रहला हन, तऽ हमहूँ सब एहिके पाछू से ठाढ़ छी। और हम सब मैथिलके आह्वान करै छी जे सब आउ एहिमे और एक एहि कॉन्क्लेवके सफल बनाउ।